होशियार छन। हाँ। अहाँ तऽ गामे गामे घूमैत रहै छी व्यापारीमे। हाँ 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 तऽ कोनो सस्ता सुविस्ता लड़का न हब नजरमे? सस्ता सुविस्ता? हाँ। ये भौजी, ये आइ काल्हि के दुनिया में कतऽ सस्ता सुविस्ता भेटै छै, कहू तऽ? नहीं रहती एकटा न सस्ता सुविस्ता लड़का। हाँ। तो उहे न हब सौतीन के बेटी उ टुगरी। ए ए ए तेकरे बियाह कर दितियै। ये भौजी, ओना जे बजै छी अहाँ, जे ओकर बाप महतारी नहि तऽ ने अहाँ एना बजै छियै। आइ ओकर बाप महतारी भूकंप में नहि रहितै, मरल रहितै, तऽ आइ ओकर बाप महतारी एहने टोघट्टा पर साथे बियाह कऽ दितै केकरो साथे। आँय, तऽ हमरे लगे जौना के ढेरी लगा देने है। ये भौजी, हमर बात बुझू न, जे इंजीनियर लड़का साथे जे बियाह शादी भऽ जेतै, अहाँके घर में आयत तऽ कनि कनि शान पता बुझायत अहाँ सबके। ये लड़का हबे नजर में तऽ कहू, ओते प्रवचन हमरा लए नहि सुनाउ। ओना जे कहै छी ने भौजी, हाँ। तऽ एकटा लड़का है हमरा नजर में। है? हाँ, है हमरा नजर में। तऽ एना करू न, आउ न हमरा दरवाजा पर लऽ कऽ देखा सुनी के लागी। तऽ ठीके है भौजी, हम बात के आगा बढ़ाबै छियै आ उम्हर से की जवाब भेटै है तऽ हम आगे खबर कऽ देब। हाँ, तऽ ई भेलै न बात विचार, बढ़ाउ केना की होइ है। ठीके है, चलो अखन हमरा जाय दिअ तऽ। होती जाउ। होती। बढ़िया रहते, हम अपना हिसाब से लड़का खोज के जे बियाह कर देबै टुकड़ी के ना, तब दान दहेज नहीं दिए पड़त। आ ई बुढ़वा के तो मन है जे हम तारे गाछी पर पोती के चढ़ा लू। आइ तो पैसा जे नहि पठेबै तऽ केना आइ भरि महीना हम खेप लेबै से कहू तऽ? हम कोनो कमाइ छियै तऽ तीमन तरकारी सब जोड़ऽ पड़ै है ने हमरा। कोनो हम अपना पर थोड़े पूरा पैसा उड़ा लै छियै। अहाँ ओए बैठल बैठल बुझै छी सब चीज हाथेमे है, मौगी अकेले फुरेबे करै छै। ओतऽ कथी केकरा से बतियाइ छियै? हे, अहाँके भैया सब केला ओना करै छी? गे, खाली साया से बतियाइ छी तू? हमर बात कहली भैया के? अहीं अहाँके हम कोन बात कहिए भैया के से कहू तऽ पहिले। हमर बियाह वाला बात कहली भैया के? आइए बियाह करल अहाँ केला ओते उगताल छी से पहिले हमरा कहू तऽ, अभी कते एज भऽ गेल? एज केतबो रहस, हमरा बियाह करे के तऽ करे के। ये अखनी बियाह करब तऽ जिंदगी बर्बाद भऽ जायत। अहाँके कथी मन है कि हमरा जेल जाय पड़े? बाल विवाह के केस लगै है। अहाँके भी ओते एज नहि भेल है, धिया पुता छी, पढ़ल लिखल पर ध्यान देब से नहि, आ बियाह करब बियाह करब, के सिखा देलक ई बुद्धि? हेगे सौतीन, ओते हमरा दिमाग नहीं दे, हमरो बुद्धि है। ले ठीक है, तो हमरा बियाह नहीं करा देबे तो हम भाग जबो, तो तू अपन झेलत रही। गिधैया, ई कोई भागि जब कहैत है? ई आजकल के धिया पुता कथी बुझै है से कहे हम भागि जइबौ? आँय, आ पढ़ना में कनिको ध्यान नहीं लगबै है। ई करिया तऽ घर में आगि लगा के धऽ देलकी, अकेले पिसाइ छी आ मर्दबा ओतऽ से ऑर्डर पार्डर दै है। कहि जे देबै ने तऽ चार आबि कऽ धऽ देती। ओ होशियार चाचा हो, कतऽ एकरा खोजिए? ओ हो हो। हे हे मदे हे, के छौ? इधर बता, तू इधर बता। तू छ कान पे ढेला धऽ कऽ सुति रहला। हे, कथी भेल? कैला ओना मुँह फट्टू जकाँ बजै छै? आइ हो, कहै छ मुँह फट्टू जकाँ बजै छी। हमरा तू तऽ असियासले राखि देला। कथी असियासल? खेला जे जे मन है से बजै छै मर्दे कहीं के। आइ हो, होशियार चंद भैया बिसरि गेला, हम ओहि पुरबारी गाम के छी जे अपना दुनू भेटल रहा एक दिना, तू कहला लड़की है बोलू से बियाह करा देबो। ए, ई एक महीना पहले भेटल रह से बात? हे, देखै छ लड़की नहीं तऽ सिगरेट दारू सब पी कऽ मातल रहै छै। देखै छ शर्ट फाड़ि लेली रातिमे। है तब बियाह शादी न होते, चल हट। ऐसे ऐसे भैया, गोर लगै छै। है कहै छौ सिगरेट दारू पी छियै। नहि, सब छोड़ि देबै, बौआ आबि तऽ सब छोड़ि देबै, रामो राम। सच बियाह नहि भेल? नहि भेल है तब ने तोरा खुशामद करै छियै, गोर मुँह लागै छै। हम तोरा गाँवमे खोजलियै तऽ कहलक चौरीमे गेल, तब एलियै चौरीमे। कहाँ है लड़की तड़की हो? या तऽ तू कहने रहबलू लड़का खोजे जाइ छियै, तब लड़की नहि है तऽ केना बजै छै? ए, वही लड़की दे रहे, एकटा लड़की दे रहे तोरा रहे कहने से। अब कोन लड़की दिया कहने रह? क्या नहीं गेलियै है नहीं से? हाँ हाँ, वो कुमार है अभी तक। है है तऽ है। हाँ, कुमार है लेकिन। तोरा तोरा जेते दिअ पड़तै, जे दिअ पड़तै हम देला तैयार छी, लेकिन हमरा तऽ ई सब छोड़ऽ पड़तो। अखन तऽ छोड़ देबै ना, अखन तऽ हम छोड़ देबै सब चीज। हाँ तऽ ठीके है, ला तऽ छोड़ देब। हाँ, तऽ तोरा बारे में बात विचार करऽ पड़तै। हाँ। लेकिन एकटा बात कहा तऽ। कथी? कहा ना। तोरा घर के गार्जियन के है? हमर घर गार्जियन? हाँ? हमर भैया है ने। तोर भैया है? हमर भैया है घरे। तो ये ना करा। हाँ। ओकरा पठा दियो हमरा लग। हाँ। आ हम बात विचार कर लेब तोरा भैया साथे। लेकिन आप तऽ नहीं बिसरबह? आब नहीं बिसर। जहाँ तोहर भैया हमरा लग चलि अलै ना, हाँ। तऽ बात पक्का पक्की एकदम बुझ जा। हे, एना कर। हाँ। तू हमरा साइकिल पे बैठा, तोरा हम घर तक छोड़ दै छियै। ना ना ना, जरूरी नहीं पड़ते, चल जेबे, अब कमे दूर है। बैठन, आ तू आ तू उपकार तऽ हमरा करा दा। ए, आब बैठा। आ तू हमर काठा कुतबती करा देबा तऽ हम ओतबो तोरा लागी नहीं करा सकै छी। बैठा। रुका ना, रुका ना, तोर छोटका साइकिल हो। स्टाइल वाला किनने छलियै। हाँ। आ बियाह जे भऽ जेतै ने तऽ मोटरसाइकिल आर लेबै। से बात। हो हो, हम अपना लागी नहीं कहै छियो, हमर भाई नहीं है रूपचनमा, हो की कहियो, उ शादी बियाह के लागी तंग करी है। तो सोचलिए कि जे विदेश चलि जेतै भुलाइयो जैतै आ 2-3 साल काम करती तब देहो फुरा जैतै, कुछ कमाइयो लेती तब शादी बियाह कऽ देतियै। हाँ। ओ फोन धरे त, और फोन धरे, बड़ जरूरी बात करे। रुक ना, तोरे काम के बात करै छी। कोन काम के? हमरे भाई है, देखी जो केना बजै छी, देखी जो केना बजै। कोन काम के बात तू करै छा? अच्छा रुका है, हम साँझ में पैसा भरा के तोरा मिस कॉल मारबो त करिहा। राख न, कनी कथी लड़की वाला जात घरे, ओकरा लड़की वाला घरे देखाबा त लड़की। लड़की वाला हो जाओ। तोरा बुते कुछो नहीं होता, हम बुझ गेला, तोरा बुते कुछो नहीं होता। सिर्फ तू जा लड़की देख, पसंद कर के आब रूपचंद के लागी फिट होते तो सीधे तू जब बातचीत चला दिया। रे तू कथी बजै छै? आय कथी बजै छै? जा लड़की देखिया त हमर बियाह के बात चला दियो। कत तू बियाह के बात चलाबे के बात करै छै? अपने तू अगुवाई करै छै, नवाबी भऽ गेलै। तोहर बात हम कत करै छै? तू अपन बात दोसरे जगह करै छै। ए तू हमरा लागी काम के बात कर छा, कहिया तू काम के बात के लगा, कहिया तू हमरा लागी काम के बात के लगा? ये रूपचंद मारे काम के बात न, उहे विदेश से फोन छली कहने, विदेश पठाबे के बात करू छु तोरा, तू 2-3 साल कमा के आ ना। जानो तो साला हा के साला के पठाबे ना विदेश, हमरा पर तो लागल छ विदेशी रूपचंद के जत जाले तक ककरो मांग नहीं भरते ताले तक ली। त तोहर मन कथी हो? हमर मन ई है कि एगो लड़की हम देखे लिया, बुझला? लड़की देखो लेली तो? हम नहीं देख ली गा, बातचीत चले ली गा, बुझला ना? कत रे? अपने पुरवारी गांव में रे बारे के- सियारचंद नाम के आदमी, बुझला? उ तोरा लड़की देखा देता, तू लड़की के हाँ, फिक्स कर। सार कनपट्टा हम फाड़ देबो, हम नहीं जबो, जो तोरा कोई तो कोई करे। फेरो 10 आदमी के बैठाओ, हम बैठाओ 10 आदमी के। नहीं बैठो, नहीं बैठो। तो बस। वो सियारचंद के नंबर ला। नंबर लिखा, या ई वाला नंबर है ई, या ई वाला होशियारचंद वाला 5 दहो ना, गलती नंबर लिखिया। ले ले हम ओकरा से बात कर ली। बात क का आ लड़की के देख के आबऽ नहीं नहीं, बात करके हम ले ली चले लड़की के। तोरा जरूरी नहीं, तो हमरा पसंद तो है तब ना रे। पसंद फेर हो जे हमरा नाक देख रोकी ना। सब चीज दान दे देत, घर पर देख। कैला दान दहेज हम नहीं लेबे, हम आदर से करब। सार कन्हिए से जा चुका दे बोले। हे फेरो नगर कनगर होवा चाहिए त हम रिटायर कर सके छिए, ई बात याद रखियो। कोनो विधि त थरका देली ना एकरा, कथी के त मरला बा बाप जते। आब हमरा लागी लड़की खोज आब जे हम टांग पर तेल लगा के सुतबे के आब हमरा ला बाजते। आब हमहूँ कहबै बियाह कऽ लेलिए। आब जे घरवाली एतै तऽ कहबै अहाँ कनि हमरा नीकसँ तेल लगा दिअ टांग हाथमे तब नींद मारबै। एहि सारके तऽ हम पुछबो नहि करबै, खाली हमर घरवाली चलि आबू ने, एका जन तऽ बजबै नहि हम, हम नौकेश करबा लेबै एहन भाइसँ। हम सार कथी अखनी प्यारसँ बजै छी, खाली हमरा बियाह कराबऽके है ताहि दुआरे। देखी महारानी जी सूतल है, है कथी है? उठ उठ ना, सोफा लगवा दियो। आय सूतल है, घर में काम धंधा है कि नहीं है? अखुनते तऽ सुतबे केलियै चाची, माथा दुखाइ छै। ए माथा दुखायो, जहर ला दियो पी के मर जेबे गे सौतीन के बेटी। लोग तो भाई को जाइ छर मर्दा बजरे, तू करा ने भगै छ, हमरे कपार पर बैठल छ। आ उ बुढ़वा जे हो सिक्का साँझ जे देखबै हो, एना जे पड़ल छी त अखन बुढ़वा के नहीं देखाय, रोतौनी धले ले है। के चाची अहाँ केला ना करैत रहै छी, खाली बबे के नाम लै छी जे हम कोन काम नहि करै छी, जे काम कऽ के हमरा कहू ने, खाली अहाँ बबे के नाम लैत रहै छी। देखी गो सौतीन के बेटी मरलैया के बेटी कहै छै बुढ़वा के आ दुख लगी तोरा। आय आय सुने मालूम कथी कहै छियौ तोरा, लड़का वाला देखैया तो नीक से कपड़ा लेता पेर आ मुंह कान झाड़, नहीं तो मुंह फाड़ देबो हम, से कह देलियो। आ बुढ़वा ला फेरू घाना ने पसारे लगे जे चाची हमरा ये ना करे वो ना करे, बुझला कि ना? चाची लड़का लड़का वाला तऽ हमरा देख के गेलैया। टुकड़ी के बियाह के नाम पर जब बात फुराइयो, उ लड़का छले महंगा आ ओते महंगा लड़का हम तोरा से बियाह करवा दियो ना, ओते ओते दहेज तीर का जे लड़का होतो ना जे सस्ता सुविस्ता है, बेसी हमरा दान दहेज नहीं दिए पड़तै तो चुपे चापे ओकरा जोरे बियाह कर ले आ बुढ़वा के जे है से नहीं फेरू बजिए। चाची ए बाबा कहै छलै उ लड़का बड़ चिकन है, पसंद हो गेलै बाबा के लड़का, तऽ हम बबे के लड़का पसंद से हम शादी करब। जोगे जोगा टुगरी तोरो महगे वाला लड़का पसंद होइया। एमर सुन, बाबा की बात नहीं कही जे हम तोरा लगी लड़का कम दाम वाला खोजने छियो, कही बाबा हमरा ये लड़का चाहिए, एही लड़का जोरे बियाह कर, कहबी कि ना? नहि कहब। नहीं करबी तो याद कर लिया केना री छोलनी से मारने आई बाजी सीधा चूल्ही में ढुका देबो, से याद रख ले। बोल हाँ हाँ तो चल उठ उठ अंगना घर में बाहर के बाहर ये नहीं करबे सोझौरी से जे घी नहीं निकले है तो हमरा टेढ़ो करे पड़ी है। हमरे नाम है उछनरपुर वाली, उछनर दैते दैते दस्ता लगा देबो।